छी। हाँ। कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छी? भाड़ा में जाइ छी, भाड़ा कमाइ जाइ छी कि कतऽ जाइ छी? आ हमरो लग चलू ना। कतऽ जेबा तू? भाड़ा में। हे, भाड़ा में जेबा कि तू बैठ के कतऽ जाइबा? नहीं, उहे पुछलिए, अहीं कहै छी जे भाड़ा में जाइ छी, कतऽ कतऽ लऽ जेबै? कोन ठाम में जाए के हा, कोन जगह पर पहुंचे के से कहो ना, ओतऽ पुगा देब। अहाँके मर्जी, जतऽ लऽ जाउ जतऽ पुंगाउ, है। बंदा तैयारी है। कतौ जाओ कतौ लऽ जाओ, उ कोन बात भेलै? अहाँके कोनो जगह पर जाए के, कतौ जाए के बोलू ना फटाफट। हाँ। कतऽ जेबै? जतऽ यहाँ लऽ जाउ। है, हम कतऽ लऽ जायब? हम तऽ भाड़ा कमाइ जाइ छी। हमरो भाड़ा कमबाउ ना। ए बागत जाए जैसा। है, हट हट। सुनू ना, कहलिए कते भाड़ा लै छियै? कतऽ जाए के है? कते कहू, कतऽ जेबै अहाँ? कतऽ जेबै? हाँ। वाह, ओतऽ चौक पर जाइ छियै। तऽ ओहि चौक पर के कते भाड़ा है? 20 रुपया। 20 रुपया? हाँ। 20 रुपया महंग नहीं बुझाइया? है, जे भाड़ा उहे दाम कहै अच्छा, छियै। चलू चलू। है, पठारी में बैठू ना, तऽ गाड़ी में कथी बैसै छी? जा पिछाड़ी में। तऽ कथी चक्का पर जाके बैसब की? अरे पर हम तऽ बैसै जल्दी से। दाउ छली सोचित मौगी तऽ बैठी न दै छियै गाड़ी में, हो बाबू, पिछाड़ी में केना बैठू? हाँ, बैसा ना जल्दी जल्दी, कथी फन फनाइ छै अकेले में? आ गाड़ी में बैठे तू ना, पिछाड़ी में हमरा नहीं बैठाइया। है, पछाड़ी में नहीं पैसेंजर तऽ बैसू ना, गाड़ी में डिस्टर्ब होता। बाते ना बुझै छी। पागल आदमी। ए, सुनू ना, 40 रुपया हमरा से लऽ लेबै, गाड़ी में बैठे ना तू। है, बैठबाक तऽ बैठ, नहीं बैठे तऽ जा। ई परेशान के लिए भोरे भोरे के समय है, ओने पानी वाला आता। ए, फोन है, बात कर लै छी कनी, रुकू, अरे रुकू, हम जेबै। कि हम पागल है आदमी है, धारे नहीं लागे है। कते देर लगतै? भोरे भोरे के समय है, हमर बोहनियो ना खराब हो जाए। अच्छा है, बैठा ले छियै। हाँ, अइबा कि नहीं अइबा? ई ये घंटा से रुका भी। आ नहीं, चलि गेल छलियै। बैसा जल्दी से। साफ करे चलि गेल छलियै। बैठा जल्दी से, हमरा लेट होया। आ सुनू ना, लेट कथी होइए? भरि दिन में कते कमा लै छियै? है, केतनो कमाइ छी तोरा कथी से मतलब छौ? जाय से मतलब छौ कि नहीं? है, वरना कथी छू छा करे? आ नहीं देखली है रिक्शा पुरान है कि नया? आ यहाँ आँखि में मोतिया बिन छाड़ देले जनी देखाई वो है, करे त ओ बड़का ना कैला बजै छी, पैसेंजर छी हम। ये पैसेंजर छी त बैठू ना, कते दिमाग चाटले छी यहाँ। आ कहलियै बोनी भेल है। हे भगवान, बोनी से अहाँ के कोन मतलब है? बैठे से मतलब है कि ना? त घुसकू ना। है, ये गाड़ी में कता आबिया? है त पिछाड़ी में हमरा डर लगैया। बाटे बैठवा कि नहीं बैठवा? ई दिमाग खराब कर। अहाँके सुनू त, ए वाह केना है, ये बोलो ना ई। अहाँ देखियौ, हमरा सब रिक्शा वाला सब चिन्हैया, आ यहाँ छी रिक्शा वाली तऽ अहाँ से चिन्हा परिचय नहीं है, उहे चिन्हा परिचय करे चाहे छी। तू हो जेबा कि नहीं जेबा से बोला? जाबे की। तब बैठ चुपचाप। आ गाड़ी में ना बैठे देबै? कते बाजी कहियो पैसेंजर नहीं तो बैठाबो कर दे, बिना पैसेंजर में तोरा बैठी। आ सुनू ना, एक बात कहै छी, एमहर एमहर मुँह करियौ ना। आ कहलियै कते रुपया कहलियै? 20 रुपया। 20 रुपया कहै छै। चलियो। आ रुकू ना, विचार करे पड़ती ना। ये अकेलो में विचार करेब। 20 रुपया में मौगिया गाड़ियों में ना बैठे देलकैया, आ पिछाड़ी में हमरा बैठे के कोनो फायदे ना है। की करू, जाओ कि ना जाओ? ओना मौगी बड़ भरभरही है। हो जाइबा? आ रुकू ना, आ सुनू, आ कतऽ लऽ जेबै? चलू। चौके पर तक लऽ जेबो ना। अहाँ जतऽ लऽ चलू हम तैयार छी। हे, अखने के लगा चौक तक लऽ छोड़ दे। अहाँ भरि दिन घुमाउ, हम नहीं थकब। ए ठीक है। हमरा एक गो पैसेंजर लोड करा के है जे भरि दिन। अरे जे 10 गो पैसेंजर देत ना से हम अकेले देब। चलिया। अहाँ के मर्जी। केहन पागल आदमी सब भेट। अहाँ जत आय आय रुकू ना, आय हाय हाय रुकू ना, आय अब आहो। हे, कथी भेल? हे, अहाँ तऽ डारो तोड़ि देब। बाप जिंदगी में कहियो बैठल छै कि नहीं बैठल छै? ए, ओना नहीं बजू, बाप जिंदगी में, बाप तेना जिंदगी में, में नाना जिंदगी में। ऑटो वाला सबसे बड़ चिन्ह पड़ छै हब। आ, सुनू ना, कहलियै आ ओहिमे 5 रुपया कम नहीं कऽ देबै? हाँ, एक तऽ 20 रुपया लै छै, ओहिमे 5 रुपया कम करै छै, कथी आलू भंटा के बिकाय है? आ सुनू ना, 5 रुपया पराग खाइला। जे रेट होत हम दाम लै छी, नहीं कि बेसी ले लिया एकरा से। तऽ अगाड़ी में बैठे देब तऽ 5 रुपया बेसिए लऽ लेब। भागा जाए तऽ सुतरा। आय, आ पिछाड़ी में दोसर पैसेंजर सबके बैठा लेब। तोरा सन पैसेंजर हम नहीं लोड कर छी, उतर तू। आ सुनू ना, कहै छी। हाँ, जाइबा? हाँ, ये जायब। चलू, हम चली। आ रुकू ना, रुकू ना, कहली है कै बजे भोर में चलि अबै छी रिक्शा लऽ के? 2 बजे भोर में। 2 बजे भोर में? हाँ। दूर बजे 2 बजे भोर में तऽ बढ़िए राइते रहै छी। हाँ। सुनू ना, आ 2 बजे भोर में नंबर हवा हमरा खिसिया गेली केना? चलो ता। ऐ, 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 ऐ। कथी ये जा है? कथी है? नहीं किछु, ओ तऽ केला खिसिया गेली? खिसिया गेली, खिसिया गेली। एके झटका में वो ऐसे वो ये धऽ देली। खर्चा फरियाई ने है बाप के। हाय हाय रुकू ना, इज्जत है हमरा ओना है हाय हमरो इज्जत है, रुकू ना। हाय ओना हमरा बहुते दूर जाय के, ओना अगर हम कहि दै छी हम आके टेम्पू के पीछे में मरि जाय। चलाइए तो भैया, मैंने जो पटपटैने में चल जेबै। गोर लगै छी, सुनू, हाँ खिसियाउ नहीं, हम अहाँके कहै छी अहाँके जते रुपैआ लेबे के लिउ, हम अहाँके देब घरो घरारी बेच के, मुदा 2 बजे अहाँके फोन करे पड़त। तोर फुटाई के के जे लात मारबू ना तो ओतऽ जाके ओंघरेबे। हैं है कोई देख लेती तऽ लोग हमरो ई जाय। रुकू ना, रुकू ना, हाय हम मरि जाय, हाय सीधे मरि जाय। आ चलाइए तो बेसी अपने मने चला देबै, केकरो यहाँ खून कर देबै। से रास्ता पर से रोड पर चलाबै छी तऽ हम चढ़बे करब टेम्पू पर। फुटा कहाँ कही एकरा एक बाजी कहि अब आओ। कहिए दिए के फट लगा कर। अरे बा, अरे बलवा रे, ये केना तू हीरो जकाँ मारै छी फाइट? हीरो जकाँ, हीरोइन जकाँ हम बना देबै। हैं आ रुकू ना, है 5 रुपया कम कऽ देबै। तोरा जाय के छला? हाँ। तऽ चलो बैठल छी। आ ये आब जब बजला तऽ हम मुँह में टेप लगा देबै। आ सुनू ना, है कनि के गाड़ी में बैठे ना तू, पिछाड़ी में डर लगैया। कर फुटा उतरता उतर, वो ना नहीं सुन गए। हाँ। बैठ ले आ कर कर फुटा बैठ। ये के झाप मारे कि ने कोनो पाव काम नहीं तो वो कर हेब। यही टेम्पू में सेट के टेम्पू पर चारो ने देलिया, आ तू तीन झापड़ मारि देली। 1-1.5 घंटा से जो रोकले से तेरा बाप के जिम्मेदारी है, तेरा बाप के जिम्मेदारी है। हैं ए, केना देह में भी अथी करै छियै? कथी करै छियै? नहीं, हम कोनो खराब बात कर लिया? लंघा लुच्चा कहाँ के नहीं छी लंघा लुच्चा, खराब बात कर लिया। तू हमर टेम्पू के घेरी छै? घेरी नहीं छी, दोसरो कोई तऽ टेम्पू में बैठबे करत। तो तू बैठे छै, छोड़ दे ना, बैठ लेगा। 1 घंटा 1.5 घंटा से हमरा लटक लगा दिया फाइन। बाऊ बाऊ केहन गए तोर फुट्टा कहाँ के? घर वाला सब ये सिखाबैया। आया आया दया टूट गेल आ टूट गेल। ना कर फुट्टा, आप जब बैठा टेम्पू में तो हम बाबा ए रे भाई, ई मौके मेरी रानी होता था खराब हो गई। हाय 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 दो ना हाय जा ना, चिन्है छै कि ना हमरा? तू चिन्है छै? ये ना नहीं सुनते। हाँ तऽ कथी करबी? तोर ना भागी छु चल बोलो। मौकी की घर बाप से घर कर फुट्टा पकड़ाइए ना तो बत्ती लेखा चीर दे। था गेले कोन कोन फुट्टा छै? कथी है? कथी अखने देखाबै छियौ तोर फुट्टा परेशान कऽ के छोड़। कोन फुट्टा? अच्छा अच्छा, कुछ मजाक करल कर। मजाक बाबा आप केना मजा है? गोर लगै छियै। खेलना से खेलना है? हैं कोन फुट्टा? आओ आओ तोर फुट्टा कहाँ केहन भाव मिल रहे है? आँ तू कते के भाड़ा तू हमर चौपट कर देला? तोर फुट्टा कथी बुझै छियै? गोर लगै छियै। कथी बुझै छियै? नहीं कुछो। मौगी छी तऽ तू कथी बुझै छियै अपने आपके जे मौगी तऽ किछु नहि कर सकिए? नहीं, आ तऽ बहुते कुछ कर देली। चिबा के खा जेबौ। यह जगह मार लिए से अभी तक दर्द होइया। आँख छोड़ दै छियौ, भला आदमी छी न तऽ यही दिन से जे ककरो ककरो नहीं बासा झाड़ू एक गोर लगै छी, ना कुछो करू, जाइ छी। वाह वाह, तोर फुट्टा कहाँ के? वाह के नंकिनी हो बाबू, जे सोचने चली से बात न भेलै। उल्टे कुहा गेली हम। कोई नहीं देखलक है ना। रुकबा। ओ तुझे देख मेरा